देखियौ इएह छै मंदिर कैंची धाम बाबा नीम करोली बाबा के मंदिर। एक अहाँके नदी जे छै देखियौ बहै छै मंदिर के पूरा सामने। देखियौ ई जे छै झरना, पानि दूर जेना लागै छै, झाग एकदम शानदार। भाई मेघ देखी रे भाई, हाथ सब में मेघ टकरा रहल, आसमान हमरा सबके हाथ में है। यौ लागे छै कैलाश पर्वत पर छी, कैलाश धुआं धुआं है। हनुमाने जी के मंदिर छनि तऽ ई केना नहि रहथिन। देखै छियै, देखियौ प्रसाद कते सुन्दर लागै छै, शुद्ध घी में रहै छै। चम्मच भेटल है। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और एहिसँ पहिले व्लॉग देखने हेबै जे हम सब आबि गेल छी नैनीताल और हमरा सबके दर्शन करैके नीम करोड़ीमल बाबा के। तऽ जे दर्शन करैत हैं जिनका करोड़ीपति बनैके बेसी चाह छनि, चाह तऽ हमरो यऽ, करोड़पति के अरब खरब भऽ जाय तैयो दिक्कत नहि छै, कियाकि जेना अहाँके डिटॉल जे होइ छै 99% जर्म मारि दै छै, नहि कहै छै कीटाणुके मारि दै छै, तहिना पैसा अहाँके 99% समस्याके मारि दै छै। सही कहलहुँ हँ ने? कमेंटमे लिखियौ सही कहलियै कि नहि। हैया देखियौ चश्मा लगो मोतियाबिंद वाला लगा ने, मोतियाबिंद वाला चश्मा ना एखने लगो पहिले। एकरा मोतियाबिंद के ऑपरेशन भेलैए, चश्मा पहिरने बादल छै रोड पर, कियाकि ई बहुत ऊपर में छै, ताहि दुआरे देखियौ या बादल। ई हमसब आसमान में छी, देखियौ आसमान नीचा छै, अभी सब ऊपर छी। देसी भाषा में कथी कहै छै एकरा? धुइन लागि गेल। धुइन नहि, धुइन अलग चीज भऽ गेलै। हँ, ई तऽ खैर बादल वाला। हँ, ई बादल धुइन कतऽ? हँ, लागै देखियौ नीचा आसमान छै, हमही सब ऊपर छी, मेघे नीचा छै। 3 अक्टूबर छै आइ, पूरा गर्मी हैत गाम ई सबमे, दिल्ली बम्बई सब ठाम गर्मी छै, आ एतऽ सिटसिटा देने हमरा सबके। लागै छै कैलाश पर्वत पर छी, कैलाश धुआं धुआं है। बाप रे, अजीबे लागै छै लेकिन। हँ, एडवेंचर छै, आबे काल में ठंडा लगते लगते, लेकिन गजब मजा आबि रहल है। भाई मेघ देखी रे भाई, हाथ सब में मेघ टकरा रहल है, आसमान हमरा सबके हाथ में है। यौ कर लो दुनिया मुट्ठी में। सामने है बाबा के दरबार, नीम करोली बाबा के दरबार। हुआ देखियो वो लाल वाला जो मंदिर देखा रहल है, चिन्हे गेल हेबै, वो 3 टा गुम्बज वाला, वएह छै बाबा के दरबार, ओहिठाम जायके छै। अखन हमसब बहुत बेसी हाइट पर छी, बहुत ऊपर छी। आब ई 2-3 किलोमीटर नीचा जाकऽ तहन ओ बाबा के दरबार पहुँचब। पहुँचै छी आब, ओतौ देखबै छी। जय बजरंगबली। आबि गेलहुँ हमसब भैया, सामने पहुँच रहल छी। मंदिर के चमक देख रहल छियै। हँ, आउ एतऽ किस्मत ओहिना चमकऽ लागत। बिल्कुल। देखियौ इएह छै मंदिर कैंची धाम बाबा नीम करोली बाबा के मंदिर। लऽ ले 2टा डिब्बा लऽ ले, दुनू गोटा ले प्रसाद। अरे प्रसाद लऽ लेल जाय, शुद्ध घी के प्रसाद रहै छै। देख सकै छी शुद्ध घी के प्रसाद एहिठाम भेटै छै बाबा के। ई बाबा के दरबार छै, रास्ता एतऽ भेट जाइ छै प्रसाद। हाफ हाफ के जी रेट हुआ लिखल छै, रेटो देखा दै छै। आधा के जी के 260 रुपया, 2.5 किलो के 130, और 4 टाका 80। देखियो यार प्रकाश, प्रकाश हे प्रकाश, तोरे नाम से छौ। स्वीट एंड स्नैक्स। अपन प्रसाद लऽ कऽ हम सब विदा भऽ गेलहुँ हन। हमर प्रसाद देखियौ, और हमर अपने नाम से। हाँ। ब्रांड नेम प्रकाश। ये आब अंदर जा रहल छी। परम पूज्य नीम करोड़ी बाबा कैंची धाम। नीचा चलो, वएह छै मंदिर। लेक पीछे, लेक झरना जकरा कहै छै, ओहि साइड में सेहो देखा दै छी। और हनुमान जी के मंदिर छै तऽ हनुमान जी केना नहि रहथिन, से वाला बात छै। देखियौ वएह वएह बंदर और छै बहुत सारा, लेकिन लेक देखियौ, नजारा देखियौ, सुंदरता देखियौ। हनुमान जी के सेहो दर्शन एतऽ भऽ जायत। एक अहाँके नदी जे छै देखियौ बहै छै मंदिर के पूरा सामने। ई नजारा, उम्हर पहाड़, नजारा के जोड़े नहीं छै एकर। भैया बाबा के मंदिर के सामने हनुमाने जी के मंदिर छनि तऽ ई केना नहि रहथिन। देखै छियै, कोई कोनो परेशानी नहि कऽ सकै है हिनका। भैया छथि, स्माइल प्लीज। परम पूज्य बाबा के दरबार। फोटो और वीडियो अंदर वर्जित छै, तऽ एतै से दर्शन कऽ लिअ। ई गेट छै, अंदर जेनाइए मना छै, तऽ हम की कऽ सकै छी? देखियौ, बोर्ड लागल छै, पढ़ि सकै छी। ओकरा भऽ गेल, अलग भाइब आबि रहल छै, मजा आबि गेलै। लेकिन एकदम जय बजरंग बली, जय सियाराम। जय हनुमान जी। जय सियाराम। और नीम करौली बाबा के सेहो जय। जय। जय, हुनके आशीर्वाद से हम हाँ, एते दूर आबि पेलहुँ और ई संभव भऽ पेलै। नीम करौली बाबाके दर्शन भऽ गेलै हमरा सबके, लेकिन अंदर कैमरा नहि लऽ जायल जाइ छै, मतलब अंदर कैमरा मना छै, तऽ लऽ नहि गेलहुँ। एतऽ किछु किछु चीज छै जे अहाँके संभवतः कोनो मंदिरमे नहि भेटत। एतऽ प्रसाद उसराय उसरगाइ नहि छै, मतलब अहाँ अपनेसँ डब्बा खोलि कऽ एना कऽ प्रसाद अहाँके हाथमे रहत, डब्बा खोलि कऽ देखा दियौ, भऽ गेलै। बाबा देख लेलखिन, काज भऽ गेलै। मतलब मंदिर के कोनो पुजगरी के ठकै के नियत नहि छै। ओकरा कोनो ठकै के नियत नहि छै। अहाँ अपना श्रद्धा से आउ, अहाँ एहिठाम अंदर में बैसू, व्हील दर्शन कऽ के व्हील बैसू। चेयर ई सब तक फ्री छै। ठीक छै। अहाँके कोई किछु छुअत नहि। मतलब मतलब अहाँके एहिठाम बाबा के जे चना होइ छलै ने, चना के प्रसाद छलै बाबा के, बड़ नीक लगै छलै चना। ओहो अहाँके भेट जायत। नमकीन प्रसाद भेटत चना के। बस कोनो मोह माया किनको नहि छनि। अहाँ बैसू, कोनो उम्मीद नहि, कतहु चंदा नहि, कतहु किछु नहि, कोनो डिस्टर्बेंस नहि। मतलब ई सब मंदिर में हेबाक और चाही। ई चीज अपनो सबके क्षेत्र में होबाक चाही। हाँ, सबके अपना क्षेत्र में दिस से जे बेसी ई सब पंडीजी सबके जे इच्छा होइ छनि से लूटपट मचेने छथिन, लेकिन एतऽ मतलब कहै छी अलग सुकून छै, मजा आबि गेलै। लेकिन एतऽका शालीनता, शांति देख कऽ पाछा मंदिर देख सकै छियै। फेर से एक बेर जय बजरंग बली, जय सियाराम करौली बाबा की जय। भुजा बनाइए। हाँ, दो बना दो। दर्शन भऽ गेलै तऽ भुजो तऽ खेबाक चाही। एतऽका प्रसाद इच्छा नहि रहै छै ने। आप लोगों सारे भाई हम भी बैठे हैं। हाँ, यही है, सब एक दूसरे से तो उम्मीद ही लगा के बैठा है और सबके सबका पूरा करते हैं बाबा। वाह वाह। बाबा सबका पूरा करते हैं। एतऽ अलग तरह के भुजा भेटै छै। देखियौ, ई दाल है भैया क्या पीला वाला। एकदम अलग तरह के भुजा भेटै छै एतऽ। चना, मुरही, दाल, पापड़ी आ पापड़ी। अलग भुजा, मतलब ई भुजा सेहो कतौ नहि खेने बने रो। मिलबै के सिस्टम देखियौ, भुजा मिलबै जे छथिन। एकटा दाना नीचा रहि गेल। हाँ, एक्सपीरियंस देखियौ, मिलबै के सिस्टम देखियौ। चम्मच भेटल है। पूरा अलग स्वाद छै, एकदम अलग। पहिल बेर एहि तरहके भुजा खा रहल छी। अपना सबके एम्हर जगह मिलत जुते बिल्कुल। एकदम नहि, एकदम अलग, पूरा अलग। अब जंगल में आबि गेलहुँ हेँ, कहलियै एतऽ तक एलहुँ तऽ अहाँ सबके लेक जे छै, नदी, ओ केना नहि देखायब लगसँ। देखियौ, पूरा लगसँ देखबै छी। आवाज सुनियौ पानिके। शानदार लागै छै। देखियौ, ई जे छै झरना, पानि दूर जेना लागै छै, झाग एकदम शानदार। ई पूरा पहाड़, जंगल एकदम और नीचा झरना, नदी। अलग एक्सपीरियंस है, अलग मजा छै एकदम। देखियो, यह प्रणव अब नीचा जा रहल है, फुल्ली रिस्क लेवे के तैयार है। देखियो, देखियो, छोड़ा मानते ही नहीं। बिल्कुल, लोग सब ओतऽ नहा रहल छै, जेना अपना सब गाँव के नहर में नहाई छियै। सोचि रहल छै की करू नहि करू, खुरपाती दिमाग छै ने एकर। आबि रहल है यार। बदमस्ती देखिए। बिल्कुल, पानि देखै छी कते तेज बहै छै। ई जे हमसब अहाँके देखा रहल छी, मंदिर परिसर में लेलहुँ हैं ई फोटो। बाबा के नीम तस्वीर बाबा छै, के फोटो, नीम नीम करोली करोली बाबा बाबा के। ई मात्र 5 रुपया में फोटो देलक है। ई कोनो मंदिर के अंदर में 5 रुपया में नहीं दऽ सकैए। कखनो नहि। कखनो नहि। और ई किताब 30 रुपया के छै ने? 40 रुपए के किताब। 40 रुपया के किताब बाबा के। प्रेमा अवतार। प्रेमा अवतार, 40 रुपया मात्र। मंदिर के अंदर के बात कहि रहल छी, बाहर के नहि। बाबा के बारे में बहुत कुछ लिखल छै। हाँ, बुझियौ जे कते कहलहुँ तऽ एकदम लूटपाट नहि छै। और हैया ई अहाँके प्रसाद तऽ लेने रही, ओकर रेट देखेने रही पहिले। आ प्रसाद ग्रहणो करबै। बिल्कुल, हम सब घी के खेबै, छै। अहाँ सब देखबै। हँ, घी के नहि नहि, देखबै तऽ हृदय जुड़तै ने। देखियौ, प्रसाद कते सुन्दर लागै छै, शुद्ध घीमे रहै छै। बिल्कुल। टेस्टो कऽ कऽ बतबै छी। बहुत जबरदस्त प्रसाद छै। हम जे टेस्ट कहने छलै घी के, तऽ प्रॉपर आबि रहल छै। हम जोशमे एकटा पूरा खा गेलियै ने, हमरा बाजल नहि होइए। खूब खूब सुन्दर छै। एगो आओर धइए दै छियै, जोड़ामे बढ़िआँ होइ छै।